बाबू हमर ई तऽ खेबो नहि करै छै ले ने रोटी ले ले बढ़िआँसँ खो ने देखी तऽ ई कतेक लटि गेलै हन बकरी हमर माँ जे देने रहै तऽ कतेक नीक रहै मोटायल सोटायल ई केहन भऽ गेलै गे बाबू हमर गे सोना हमर गे देखी तऽ कोइ नजर गुजर बुझाइया लगा देलकै हन जे बकरी हमर बढ़िआँसँ खेबो नहि करै हन ई तऽ मुँह कान केहन सूखि गेलै केहन भऽ गेलै पूरा ले इहो रोटी ले हे कते जल्दी जल्दी हमर बकरी खा लै छलै आ कोन धोछिया सब नजर गुजर लगा देलकै की केलकै नहि केलकै जे अखन तक ई एते काल पर खाइ है हैं ले इहो ले इहो खो। इहो रोटी किया जते हम अपने नहि खाइ छी ओते बकरीके खिबै छी पोसि पालि कऽ बड़का करब एकरा हम। देखी तऽ खो ना सोनिया सोनिया बकरी पाठे बेचे खस्सी बकरी पाठे बढ़िया से खो बुझलिए आ चिचियै हा नहि डिरियै हा नहि हम आबै छी हाट पर से सामान नेने रह बढ़िया से बेचे खस्सी बकरी पाठे आओ बेचो खस्सी बकरी पाठे खट्टी का आबि गेल यऽ मौगिया कतऽ गेलै बाप रे बाप ई सोनपरी के छोड़ के रोटी खुआ चार चार टा एकरा एकरे तऽ एकटा नहिरा से बकरी भेटल है चुप धोछिया हमर बस चले तऽ एकरा कुछो खियाइए दीतिए नहीं रहतिए ना छमर छमर करतिए ओहि दिन कही गया झुमका गढ़ेबै ई जे बियाह तऽ बच्चा होतै बेच बेच के झुमका गढ़ेबै बाप रे बा झुमका गढ़ेबै बेचे खस्से बकरे पाठे हाँ बकरी नहीं रहतै आ नहीं धोछिया झुमका पहिरतै बेचे खस्से बकरे पाठे हो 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 ठीक छै हो हो बकरी बेचा के छै सुना ना आय आबा ना की कहलियै आबा ना कहलियो की हाँ। इम्हर आबा ना हाँ कहलियै की जे ई बकरी जे छी से हमरा नैहरा से भेटल छै ई बकरी हाँ हमर घर वाला दिल्ली से फोन करै छै कि चलि आ तो चलि आ तऽ एकरा के देख रेख करतै की तऽ सोचलियै कि जे हटाइए दितियै बेच दितियै बेचबै हाँ। ए, बेच नहि लिअ ने छियौ नहि छियौ अखन देखियौ हम सब दाले माने छूबै ने ताले केना रेट हम तय करबै ए तऽ लेबै ने हम लेबिये ला रहलियै हन केहन बात अहाँ करै अहाँ बेचबै तऽ हम किया ने लेबै ने बेचऽ के छी चाहे जतबा में बिका जाए दाँत गिनै छियै हँ दाँत गिने पड़ै छै ए बकरी के दाँतो गिनाइ छै तऽ ढील उल नहि छै सब तकने छियै धोछिया तऽ सब चिक्कन कऽ के धैले छी हे टांग नहि चिड़िया हे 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 वजन नहि देखबै ओ जान हँ। आ ये बकरी के चुमा लै छियै नहीं नहीं 8 किलो 8 किलो होते काट खूट के बुझलियै माने देखू। ओना जो खाइ छै तऽ लोक कहै छै तऽ 8 किलो होतै जाय किलो होक बुझली हमरा हटाबऽ के छी एकरा तऽ एकर बुझियौ ने 3200 रुपैआ दे दै छी 3200। 5000 दऽ दियौ ने। ए हट्टा कट्टा रहै छै तेकर तऽ रेटे ने ओते होइ छै आ ओ तऽ केना दऽ दै दऽ छै दियौ पेरू पाँच पूरा हजार। सट्टल है देखियौ ई पूरा सट्टल है ई लोक रखै छै पूरा रहै छै ने तब एहिमे वजन रहै छै देखै छी ने पूरा सट्टल है 3200 दऽ दै छी। ए ना 3200। ना सुनू ना सुनू ना। 3200 लऽ लिअ ने एते कैला अहाँ जिद करै छी बुझलियै। दइए दै छियै कोनो हमर धान छी जे 200 हम बेसिए दे रहल छी। हँ दऽ दियौ की करबै तऽ। आँय हँ दऽ दियौ दऽ दियौ। ई भेलै ने। दऽ दी। ए बड़ा खर्चा एकरा पर काजू किशमिश पिस्ता बादाम सब किछु खियाबै छलियै नाश्ता में आलू पराठा। लेकिन दूध कट्टू तैयो रहलै दादी, पजरा सटल है एकर। ना ना, एक तऽ छेड़ा पक्का लागल रहै कनि बार के रहै तऽ एकरा ई सब खिया के दूधो दै छलियै एकरा, धिया पुता जकाँ पोसने छलियै। पाइ दियौ ना। हैया हैया, रुकू ना कनि, एकरा पहिले हम व्यवस्था करबै तब ना दै छी ना। अच्छा ओ बान्ह लेब अहाँ, पाइ हमरा दऽ दिअ ना। इहो बात है जे पहिले ए, लेकिन अहाँके बकरिया बहुत अच्छा है, बोलबो उलबो ना करे। ना ना, नहीं बाजत आ नहीं बजतै से नीके हाँ, छी। रुक रुक। लाउ लाउ। लिअ। गिनल छौ? गिन, अब अखने गिनले नहि देखलियै? ना ना, हमरा भरोसा यऽ। देखियौ। कोनो बात नहि छै, आहे कनि नीक जकाँ देखियौ। आ कहली जे कोई खस्सी उस्सी नहि है हमार एरिया में? होतै तऽ कहबो। कहब कि अभी होली के सीजन चलले हन, खस्सी के मांग सुनऽ ने, बेसी है। एहिमे निकल जा। एहिमे है? हाँ, एहिमे रास्ता खराब छै। गाँव छै उम्हर? गाँव गाँव? आ? गाँव छै ने? हाँ, गाँव गाँव छै, बहुते मिलतो खस्सी बकरी तोरा। बेचे खस्से बकरे पाठे। बाप रे बाप, पाइ तऽ भऽ गेलै 3200 रुपैआ, 3400, 200 बढ़ाइएके देल। कोनो हमर बकरी छलैए जे हमरा दर्द होतै? मौगिया अतै, गारि पड़तै, गारि सुन लेबै आ कहबै हम की जाने गेलियै। कोनो खोलके लगलौ कि खोलके भागि गेलौ, अपने खुलिके भागि गेलौ, हम की जाने गेलियै। लड़तै तऽ लड़बै आ झगड़तै तऽ झगड़बै, नीक जकाँ ससारबै, टगरबै ओकरा। बकरी हम जाइ छियै, कते दिन पहिले निकललियै अङ्गना। बेचो खस्सी बकरी पाठी। आ देखी आ ना, आ हे हे। हे या हे। आय। कतला छै एकरा लऽ कऽ? हाय एक हाय, पागल छी अहाँ? एकरा कथी क्या पागल छी? हमर बकरी छी हैं? सपना छी अहाँ कि अहाँ के हम बकरी है? सपना छी यहाँ। ककरो साँय के देखतो कभी हमरे साँय है? एना थोड़ी होइ छै, कथी करै छी? तऽ अहाँ केना कहै छी? क्या देलक है बकरी अहाँके? है, देखियौ। पागल छी अहाँ। है। हाय रे बा, अहाँ पहिले बात समझू ना। है। कथी बात समझिया? अरे हम खट्टिक से बेचले, बेचलक है तऽ लऽ के जा रहल छै, तऽ अहाँ केना कहै छी हमर बकरी है? ई हमर बकरी छी, क्या देलक? अहाँ केना जानै छी हमर बकरी है? हम ककरो बकरी उठा लेबै? चोर लगै छी हम अहाँके? उठा लिया हम तऽ हम न लऽ जाइ छियै। बात समझू। केना एगो बात झोपड़ी समझू? वाला घर है, झोपड़ी वाला घर। हाँ। हाँ, एगो हरियरका साड़ी पहनले एगो महिला छलै। हरियरका साड़ी पहिनले? हाँ, गोरे गोरे छथि महिला। अच्छा। ओहे कहलकै जे हमर नैहरा से बकरी आयल है जे हमरा भारी आब लगैया जे बेच दै छी हिनका, तऽ 3200 में हम खरीद के ले जा रहल छी, अहाँ छोड़ू। 3200 में देलियै हन? हाँ। ई धो छी हमरा दियादनी के काज छियै। ऐ। छोड़ू अहाँ, हमर दिअ बकरी। दियादिन है कि अहाँके सौतीन है, जहाँ से हमरा की मतलब ये? हाँ, तऽ अहाँ कला लड़ै छी हमरा से? हम किया लड़ब? अहाँ जानो तऽ ये कोनो साई के साई कहबै अहाँ। पाइ दऽ देलियै हन अहाँ? हम 3200 रुपया दऽ देली तै ने कहै तऽ छी। जाउ, चलू, अहाँके हम पैसा वापस करबा दै छी। बुझलियै? अरे बा। है रे बा, है रे बा करे है। लौ बकरी हमर, एतेक हराम से एकरा हम पोसि पालि कऽ नैहरा मे देने रहे हमरा। आ तकर अहाँ बाद अहाँ पोसपाल ली कि उ पोसपाल कैले है? तऽ उ नहि केने छै, हम केने छियै, हमर बकरी छी। हम कहै छलियै हटिया। हमर बकरी है, उ हाँ। मौगी कहै छै हमर बकरी है, ई मौगी कहै छै हमर बकरी है। बकरी छी एके गो हमर। बकरी आ सब ताल खेल रहल छी। कथी ताल खेल रहल छी? अच्छा। रुकू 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 रुकू, हमहूँ जेबै साथ में ना, हमरो पाइ लागल है ना। जेबै 3200 साथ में। रुपैआ। चलू। ना लिखल अहाँ से कहू ना। बेचते तऽ हम लेबै ना, ये बेचते तऽ हम लेबै ना। चीज ककरो आ लाउ दाम बकरी लाउ। ककरो। करो अखन हमर बकरी चलू। भेल। हमरा लाउ ना अहाँ। हम लऽ चलब। अरे अहाँ चलू ले- ना, हम जाइ छी संगे। चलू। बाप रे, जबै आई हाट आ सोनरा दोकान में घुस जबै आ तनिका बरबर इतना बरबर कान में के झुनकी लागल वाला वही बकरी के पाई से बना के चलू। पहिर लेबै नीक। आ ये धोची के हम देखा दै छियै गे। धोची आ पोसी करै छी अहाँ सब। ई तू कथी केलियै? चीज हमर आ बेचै छी तू ने? से पहिले कह ना। हाय हाय, अहाँ कहू, अहाँ अहें कहियौ, अहाँ बकरी बेचलियै कि नहि बेचलियै? हम नहीं बेचलिए, हम दोसर के बकरी किया बेचू? अहाँ के छी? है अखने हम के दस बेचलकै? गौआ। हम की जाने गेलियो? गौआ बेच देलकै गे। गहुआ बेचलो। ये पागल छी। कि तोरा तोर नैरा के लोग बेचलो कि तू अपने बेचले है? सब खेलरी तो जानबे। गे। ये। अखन छी तू घर में, कनी देख लियो ओकर बात सब आ बेच देलकै नहरा के लोग। ना घर में छी त कोनो कल उखाड़ के ले जतै त कहतै हम ही लगेलियै। तू हम चाट लिहे एना कऽ कऽ बेच कऽ, बुझलिही ना? तो चाट गना, हम किया चाट? हम चाट। देखियौ, अहाँ दुनू झगड़ा करे से हमरा मतलब नहीं है। हिनका 3200 रुपया हम देलियै हन। हम अहाँ के चिन्हबे नहीं करै छी त 3200 आ 3400 रुपैया की होइ छै? आँय? आ है अखने अहाँ बेचलियै कि नहि बकरी के अहाँ? हम अहाँ के चिन्हबे नहीं करै छी, बेसी नहीं बाजू। सुनलियै ना देखियौ हाँ? अहाँ अहाँ जानू हम हम बकरी हम ना जानब, हम किया अहाँ बकरी कहले केकरा से हम लिअ? अखन 3200 रुपया गिन के देली हन अहाँ सनकल छी जकरा से है मौगी है मौगी अहाँ झूठ के ला बाज रहल छी हमरा है झूठ के ला बाज रहल छी अच्छा हम झूठ बजै छी हम अहाँ झूठ दुनू बजै छी। गोट मीटिंग कऽ के हमरा से पैसा तसीला चाहै छी हम कोनो नहीं जानै छी अच्छा। हम अहाँ के चिन्हबे नहीं करै छी नारद आई मुनि धोचिया के नारद मुनि आई आई धोचिया के बकरी हमर छिटते नहीं तऽ हम किया बेचबै तोरा कहने के धोछी निराशी ना एते कठिन से देखियौ, एकरा पोसलियै हम गरीब आदमी छी हमरा जे बकरी दिया ना तो 2500 रुपया दिअ हम अहाँ के नहीं चिन्है छी हम अहाँके नहि गरीबे चिन्है छी। छी कान कान के ई लोक धोचिया चिन्है हमरा छथिन। जिए नहीं देत हमरा नहीं बसा देतै गाँव में हम जोड़ै छी हम अहाँ के चिन्है छी जे हम अहाँ के नहीं चिन्है छी झूठ के ला बाजै छी अहाँ के ना ना कह रहल छी जे हमरा चिन्है छी हमरा अखने हम चिन्है। बकरी अहाँ के हाथे बेचली अहाँ बेचली हम पैसा देली 3200 रुपया हाय के के झूठ बजै छी अहाँ आँ? दुनू मिल के कमर करै छी खट्टीक बन के आते बड़का झूठ बजै ये छी हे अहाँ। कहू ये ई बकरी बेचलक ई हे बुझलियै आ हमरा की मालूम बकरी अहाँ के हमर बकरी छी जे हम हमरा बेचबै कथी कहै छी से पहिले कहू ने अखना कहियो ने ई ना हमरा ना कुछ चाही हमरा ना कुछ चाही हमरा या 3200 रुपया दिअ ना त हमरा बकरी दिअ हम बकरी नहीं देब एकरा से पैसा लिअ कथी बुझलियै से मांगू हम त पाई अहाँ के देली ना ये हंस हंस के हम बोलै अहाँ है। चिन्हबे नहीं करै छी तऽ पाइ हमरा कतऽ ले लेब बाप रे बाप देखिए दिना दृष्टि डकैती हो रहल है हमर भात उठी आइया ये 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 सब माय के my my है हमरा बकरी दिअ किया दियौ बकरी अहाँ पागल भऽ गेलियै हम की सनकल छी हम पाई देले छी नहीं देले छी पाइ ओकरा पा देने छी से अहाँ फरियाउ अहाँ फरियाउ किया फरियाउ अहाँ फरियाउ ग उ नारद मुनि झगड़ा लगा देलक आ घर में घुसि गेलै घर से झिक के जानो लगो न से नहि आनल होत ओकरा हाँ बकरी लै छथि हम केना केना के पेट काटि काटि के अपन हिस्सा दऽ दऽ के हम बकरी के खियाले छी ना ये केम्हर गेली ये तऽ मर गेलियै नोट गिन लेलकन कहली ना गदा चिन्है छी ये ले आओ नोट गिन कऽ ये पैसा दिया ना हमरा दलाली ये पैसा दी ए, देखी कैसे कथी के पैसा दिया है अखने हम बकरी अहाँ के हाथ में ले ली हन अहाँ केना कह रहल ए छियै हम नहीं बकरी पशु रखै छी कहली ना हम अहाँ के चिन्हबे नहीं करै छी तऽ कथी के पाइ दी बाप रे बाप ई मौगी अलगे ने गाल बजाबे दै छै उ मौगी मौगी अलगे ने गाल बजाबे सुनू दै छै पहिले एकर चाल छै सोना दोकान पर जाइ छै देखै ने जे कान नाक में पेन्हने छै केहन आ सोनरवा से लऽ लै छै आ कहै छै कनी देर में दऽ जाउ आ भागि जाइ छै ओहन मनुख छै कहली होली में हम बकरी के बेच के हम दू पैसा कमैती रह होली में? आ देखियो मुर के मुर्गी हो घाटा से लाग गेल हमरा ओ अहाँ जानू हम नहि जानै छियै हमर मौगी बकरी हमरा से छी। चार चोट के मार मारत आ मौगी मारा जे करै छै एहन काज कैला करै छी हम दलाल के फेरा में कैला पड़ै छी तऽ शकुनी मामा छै नारद मुनि छै सब चीज में देखै छियै हमरा घर में सुटा करे पर लागल है हमर बकरी बेच कऽ।